छै धोती, रांगल छै धोती। ई तऽ हमहूँ बुझै छियै, रांगल तऽ हवे आइ धोती राखल आइ, तऽ ओकर की करियै हम? अहाँके पता है, मंगरुआ कहलकै हन से चौक पर कुटुम सब चलि आयल ह, से जल्दी व्यवस्था सब करवाहक ना। हाँ, तऽ जल्दी तऽ करि रहल छियै। आ कहलहुँ जे एहन धोती पहिरने छियै तऽ आबि रहल छै कुटुम तऽ की कहतै, रंग देलहुँ हन पियर रंग से, जल्दी जल्दी धोती पहिन लिअ। गई, हमरा छोड़, आ उ छौड़ा कतऽ हो जकरा देखै ले आबै है कन आँय? जा यौ, बौआ के तऽ कते बेर कहलियै, लेकिन मानलकै ने। छौड़ा चलि गेलै बकरी चरबै ले ओहि जनेर खेत में। देख आँय, कुटुम जे घड़ी नहि पहुँचे वाला है अंगना आ एको बेर तऽ तोरे कारण ई छौड़ा गेल हेतै, तू कहने हेबी तें गेल। एक काम करू ने, जे आबै छै ने तऽ आगाँ स्वागत सबटा जे छै से कहबै, अपन बगल वाला जे कोठा के मकान छै से वाला देखा देबै घर, आ ई बात नहि पता चलऽ देबै जे तू नहि, तू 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 कऽ के दौड़ के चलि जइहा बीच में बात करे ले। आँय? जे बात करबै हमरा बात करे दिया जाहिर हो के, बुझले? हाँ। तू चुप्पे चापे रही है। आ हे, पता हो की? अपन बौआ तऽ पढ़लो लिखलो नहीं कर। नहि। अपना तऽ घरो घेरारी एते नहीं है कर। आँय? नहि। तू तऽ जानते छी, जतबा दूर में रहै छी ओतबा दूर है अपना। आँय? ओहिसँ बेसी हौ लड़की बना के है बड़ घर के, बड़ घर के। अपना बेटा के तऽ देखी कोनो दान दहेज देतौ? आँय, की यहाँ सोची, कोनो दान दहेज देतौ? ए, देतै ने। पढ़ल लिखल रहतै तब ने दैतै जाय। पढ़ल लिखल कहबै जे बहुते पढ़ल छै, आ घर दुआर पूछते तऽ कहबै कि जे ओ बगल में छै कोठा, एतऽ जे छै से दलान छियै। एँ, तो उ हम बात अपने झाँपियो के नहीं करबै गे। आँय? उ बात झाँपियो के करबै, झाँपि के, बुझलियै हे? ठीक छै। सब बात हेतै झाँपि के, हम देखै छियै ओहि समय। देखियौ कुटुम के। शायद मेरी शादी का ख्याल पापा को आया है, इसीलिए लड़की के बाबू मेरे घर पर आया है। शायद मेरी शादी का ख्याल पापा को आया है, इसीलिए लड़की के बाबू मेरे घर पर आया है। साला तखनी से ढील थकरै छी, लेकिन अखन तक बास्केट में एको गो ढील नहीं गिरल। आँय, कतऽ चलि गेलै से नहि जानि, लेकिन भरि राति हगुआइत रहै है, माथा नोचैत रहै है। आँय, हाँ हाँ हाँ, हे हे, आ, र, आ, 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 आ ना। रे सारबा रे, तोरा कहने छलियौ से तू घर से आइ नहीं निकलिहा, आ तब फिर भी तू निकल गेला। से तऽ बात बुझने छलियै, लेकिन बकरी एकाएकी डिरिया लगलै, बुझला कि नहि? तऽ हमरा नहि देखल गेल। ओकरा खोलि कऽ लेलियै आ ओ बतुए बारह में बैसल है, ओकरा हम पाल खियलियै। दू बेर। हाँ, अभी जे गाबो धो लेलकै, आब जाइ छियै पोखरी में डुबा कऽ जे दू बेर नहा कऽ ऊपर कऽ देबै, आ डंटा से दू डंटा एहि पेट में आ दू डंटा ओहि पेट में। से किया? से धिया पुता जोड़ा खसिए होतै ताहि दुआरे। ओ तू जब बुझै छलही लड़की वाला देखै ले आयल, तब तू किया ई करले? आइ देखी तऽ वेशभूषा केहन बनेने छी आइ, जेना लागै छी सामा चकेबा जकाँ मुँह कान बनेने छै। उ तऽ पाउडर मुँह में छियै ओसने। तू ही ने कहलहक कि गोरका रहबे तऽ बिया चट दही भऽ जेतौ, तें दुआरे ओहि दिन से पाउडर हम औसनाइ चालू कऽ देलियै। सब दिन का ढलेल का ढलेले रह गेला तू। हाँ, दुनिया में सात अजूबा मरले तब तू आठमा पैदा ले ले हन। चल जल्दी। तब ना बराबर जे मैं के पढ़ वाला डिब्बा खत्म कर दै छियै। उठला के ना उठला, हुरिया के मार दब हम अखन। लड़की वाला आबि गेलै से? आइले ना रे, घर पर बैसल हेती। चल जल्दी। आ चल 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 चल, आ आ आ, चिक चिक घोड़ा चिक चिक हाथी। चाहे छोरा। हाँ। कहलियौ लड़की वाला आबे वाला हेतै आय, आ तब तू अन्ना जेबी बकरी लइए के जेबी रे घर पर? तऽ की करियै एकरा? अगर जे उ देख लेतै तऽ तोरा बियाह हेतौ, ओहो खतक घूम के तोरा चलि जेतौ आय। तऽ बकरी के की करियै बाबू, तू ही कहा ना। की करबिही, बकरी के गाछी में बांधि दही, बुझले? हाँ। चल तू दिल डॉल में किया तऽ देखै छियै आइ काल्हिमे पढ़ल लिखल के तऽ बियाह जल्दी हेबे नहि करै आ तोरा सनके मूर्ख आदमीके बियाह जल्दी हेतौ रे आँय बाबू तू कहिया कि जे हमार बेटा पढ़ल लिखल है दिल डोल में रभी तब न कहबै पूरा पूरा रहे ढील डोल में आबा चल चल जल्दी हाँ एकरा माय लंग बांधि दै छियौ हाँ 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 देख देख जल्दी बोल न रे जल्दी बोल न जल्दी चल न भग ले झड़ दी रहै दीही ना नहीं हो खुल जेतै के कहल के खुल जेतै चल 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 अहे और या ये को तो गप सरक्का करी है बुझलही टिनी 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 सरबा कहाँ के नहीं तन फौजी में नौकरी होय ओकर से एकदम बहाली एकदम तू ही ना कहलक दिल डोल में चले के आय छै आय तिल डोल में ओना खाली है देखी तो केहन कपड़ा पहनने छी तू अरे अखन तक नहि एलखिन हन कखन से बैठल छियै हमसब बस बस अबिते हथिन जरूरी हमरा बेटा के मीटिंग छलै ने तऽ वएह में चलि गेलै कोन मीटिंग करै छथिन ओ छलै कोनो एहन मीटिंग अंग्रेजी वाला हमरा ओते नहि बुझल छै ओ, हमरो ने अंग्रेजी बुझे आवे सही कहली हाँ। सही कहली होतै कोई होतै लिअ बुच्ची कुटुम आबि गेलै कुटुम आबि गेलै ओरिया के ओरिया तू साइड में बैस गेल बैस गेल नमस्कार यौ हाँ नमस्कार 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 और सब बढ़िया छियै बस बिंदास ठीक छी महादेवक कृपा छै के बढ़िया से एलू ना हाँ हाँ बस नीके नीके एलू मगर की कहै छी कोनो तरह के दिक्कत तो भेलै दिक्कत में तऽ कोनो कमी नहि भेल रोड में ठीके ठीके एलू आ जो अहाँके गांव टपलू घर के लिए रास्ता में देखलू तेते गंदा तेते गंदा कि गाड़ी नीचा उतारे के मने नहीं केलक हमरा की कर- नाक झाँप के आबे पड़ल हमरा तीनू बापते के की करबै सरकार सरकार तऽ दै है कन अपना भरि शौचालय बनबै ला पैसा लेकिन आदमी सब की करै कन शौचालय बना लै कन ओहिमे गोइठा रे ढोलका रे चूल्हा पारि पारि के कोई बकरी बान्हि देलक आ ओहिमे शौचालय नहि केलक आ गोइठा करसी सब कोचि के राखि देलक आँय? ई तऽ सरकारो परेशान भऽ गेल है ठीके आ कहै सब छी। गंदगी फैलेलक रोड के साइड में रोड के साइड में बहुत की बुरा कहै छी? बुरा अवस्था है यहाँ के खैर कोई बात नहीं आगे के बात बढ़ाओ देख हाँ इएह हमर लड़का भेलै हाँ जे पूछे के से पूछ हाँ प्रणाम कर लगै छी जा ई कोन तरीका भेलै गोर लागे के यौ हमरा किया गोर लागै ई छै कोन तरीका भेलै गोर लागे के नहि बुझलखिन समझी हाँ, हाँ, हमर बेटा जे छै ने बड़ दुलार छै देखियो देखियो दुलार सब पढ़ल प्यार लिखल में छै छै कान हाँ। स्टैंडर्ड से चहलके हम अपन गोर लाग ओ नया जमाना के नया- अरे हम सब पुरना आदमी भेले की जाने के लिए पापा लेकिन नए जमाना में ऐसे पैर नहीं लगते हैं ओकरा संस्कारी कहै है कुटुम अहाँ नहि समझै छियै आइ काल्हि जमाना के ई सब बच्चा सब छियै ने ओ कलयुग के बच्चा भेले हाँ। अपना सब सतयुग के छियै सबटा बात तऽ अहाँ जानिते छियै सरकार तैयो घोरि के अहाँ पूछे दै छियै की करिए बेटी के बाप न भेलिए तऽ कहलियनि की कुटुम आओर किछु पूछथिन तऽ पूछि लेथिन अरे हम की पूछबै पूछते तऽ हमर बचिया आँ, अरे हम सब किया नहि गेलियै अंगूठा छाप अनपढ़ गमार पुरना जमाना के लोग सब हमरा तऽ एगो बात बड़ अच्छी लगैया कथी? बियाह से पहिले किया आबि गेलै हिनकर बचिया आँय? बता लोक की छै कहतै एकर बता छै आँय? गे आब लड़की सब चाहैए कन हम अपना मन पसंद लड़का करिए बुझलही ताहि दुआरे लड़की एलै अपने से देखै लए से लड़का हमरा जोग है कि नहीं है पढ़ल लिखल है कि नहीं ताहि दुआरे झाँपि पोति के बात करिए झाँपि पोति के ई नहि कहिए कि हमर बेटा मूर्ख चौपाटी चल ठीक हाँ पूछि सकै छी हाँ पूछि सकै छी जे बात पूछब अच्छा हम नहि पूछब हमर बचिया पूछता बेटी हाँ पापा जे तोरा पूछबा के छौ लड़का से तोरा सामने छौ जे चीज पूछबा के छौ पूछ ले बेटी खरियार के है ना अच्छा, ठीक। बाद में जे हमरा हेतै हम देख लेबै हाँ, पूछि लिअ जे अहाँ अहाँ बेटी पूछि सकै छी अहाँ जे पूछबाक यऽ पूछि सकै छी हाँ तो बताइए आपका नाम क्या है नाम हाँ हमर नाम भेल ढोरबा ढोरबा नाम भेल हमर ढोरबा नाम हुआ आपका हाँ। आपके पापा का नाम हमरा पापा के नाम कत्था लाल सरबा चूना लाल नाम है कि कथा लाल नाम है कथा लाल तऽ दादा के नाम भेलै ने रे हाय ठीक है ठीक हट हाँ बाबू के नाम चुना लाल चुना लाल बाबू के नाम तुरंत में चेंज हो गया नहीं नहीं हमर बच्चा जे छै ने बहुते दुलार से पालने छियै बात है कि हमर बेटा सब दिन ने कहिए कथा लाल हो कथा हाँ लाल हाँ दादा ताहि दुआरे ओकरा याद आबि गेलै कथे लाल हाँ हाँ अच्छा ठीक है तो आप अब ये बताइए कि आप कहाँ तक पढ़े हो हम हाँ मैडम हम तऽ यहाँ के जे है गांव से लऽ कऽ हाँ आ बाजार तक पढ़ल लिखल छियै बाजार तक हाँ हाँ छे बाजार तक हे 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 नहि बुझलियै हाँ ना गाँव में तऽ स्कूल पढ़बे केलकै हाँ आंगनबाड़ी से लऽ कऽ सरकारी स्कूल तक हाँ आ तकर बाद सरकारी स्कूल से जे पास भेलै तऽ बाजार में नाम लिखा देलियै के लऽ कऽ तब ने कहलक से गाँव से लऽ कऽ बाजार तक पढ़ल छियै पढ़ल एहि दुआरे बहुते पढ़ल छै यानी बुझियौ सबटा डिग्री हम लऽ लेने छियै आपने कौन सा डिग्री किया है डिग्री बता बेटा अरे वोकेशनल किया है वोकेशनल वोकेशनल ये कौन सा डिग्री है अरे वही डिग्री जिसमें बच्चा हो जाता है चट दही बच्चा हो जाता है उसमें हाँ जा ये कौन सा डिग्री हुआ मैं तो हे कभी हे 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 बाबू तू कोना ने बच्चा हेतै अरे शादी विवाह हेतै तऽ बच्चा तऽ हेबे हेनाइ तऽ जरूरिये है ना की यौ की यौ झूठ बात सही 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 पकड़ पापा शादी ब्याह अलग बात है और डिग्री अलग बात बेटा है चुप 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 तू नहीं बुझबे लड़का समझदार है पढ़ल लिखल तू नहीं बुझबे बुझते छियै समझदार आदमी तुरंत काट के ओके ओके आपको इंग्लिश आती होगी आय आपको इंग्लिश आती है ना हाँ हाँ इंग्लिश आती है हर बेटा तो बहुत पांच पढ़ल लाइन छै। पांच लाइन इंग्लिश बोल के बताइए हमको इंग्लिश आती भी है इंग्लिश आता भी है हाँ ओके इंग्लिश आता है ना हाँ तो आती सुना दीजिए बउआ। पांच लाइन इंग्लिश बोलिए सुना बोलिए पांच लाइन वाटी से ने टोले के टीवी चोले उनके टॉस से ने टॉपे ने से रोन आए ले और बाकुटी से मोमी रोन के से उनके का पो ले के सुन ना टॉपे ले उसको के टीसी बस करो, या बस करो। वान और- और- ये कौन सा इंग्लिश है बहुत तू पढ़ल छै बेटा पापा ये कौन सा इंग्लिश है मैं पहले जे कभी तू नहीं चुप सुनी रह ना गे जे एते बढ़िया एहने होय है एते बढ़िया इंग्लिश तू ने जाने छली है ना एते दिन पढ़ते भ गेलो आइ तक कहियो सुने रहा इंग्लिश लेकिन कते बढ़िया इंग्लिश कहलक एनी जेंटल छियै एनी अरे जेंटल कोना ने हमर बेटा इंग्लिश पढ़ते हाँ। अरे ओके इएह इंग्लिश पढ़ाई के चक्कर में दू कट्ठा बाड़ी हमर बिका गेल बाड़ी दू कट्ठा बाड़ी हाँ तऽ ताहि दुआरे एते फास्ट में बोललकै हन रेलवे के जे कागज आयल रहै बात घुमा रहलियै हम रेलवे के जे कागज आयल रहै तऽ घुमा देलियै ने बाबू हाँ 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 ओहि के नौकरी हम नहि केलियै हाँ की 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 हमरा बेटा के रेलवे के नौकरी आयल छलै रेलवे के नौकरी आयल छलै हाँ से तऽ नहि केलियै हम से नहि ओकरा छलै। घुमा देलकै हाँ गे बेटी गे सुनलही की कहलकै रेलवे के नौकरी आयल छलै से नहि केलकै एकर अच्छा। ऊंचा सोच है ऊंचा सोच सोच ना हाँ हाँ ये सोच ना हमरा बेटा के नौकरी भऽ गेल है हाँ हाँ तऽ कौन बेटी सुनलही एकरा बेटा के नौकरी भऽ गेल है कन कौन सा नौकरी इंग्लिश मीडियम में ये तू पूजा में गेलही आँय। हेलीकॉप्टर जे बनै है कान हाँ आँय तो उहे में नहीं नौकरी भेलै गे आ तो वही हेलीकॉप्टर के इंजीनियर है अच्छा, इंजीनियर अच्छा अच्छा ठीक है ठीक है सुनलही क्या हेलीकॉप्टर के इंजीनियर जे हवा में गिट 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 अपना गांव में आयल छलै एक बार पंखा जखने रुकल ना तो ओकरा जाके एना के घुमा दै छियै अच्छा, बुझलियै तब हेलीकॉप्टर के हेलीकॉप्टर चले इंजीनियर है लगै ना? आगा हाँ हेलीकॉप्टर के इंजीनियर हाँ। तो बताओ हेलीकॉप्टर में काय गो पहिया होय है भैया हाँ ई दे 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 दुइये गो पहिया ओहिमे होइ है एना को हेलीकॉप्टर होइ है दुइये गो पहिया होय हेलीकॉप्टर में हाँ देखली पापा दुइटा पहिया होय हेलीकॉप्टर में आ बाकी देखियौ पाँख पर उड़ै छै एहि दुआरे हमर बेटा दूगो पहिया कहि रहल है कान किया तऽ हमर बेटा तऽ चारिो पहिया बना सकै है कान आ ओकरा दुइयो पहिया बना सकै इंजीनियर छियै किया ओकर तऽ इंजीनियर भेलै ना ए, दादा डीपली में नहीं जाही बेटा दादा डीपली में नहीं जाही आगे इंजीनियर साहब है, कुछो कह सके है छोड़ू ऐसा के बात छोड़ू चलू हम और चीज सब आगे देखा और आगे हाँ, बात बढ़े जे आगे हमरा- बात बढ़ाओ। जै लए आयल छली ना जे लोक सब कहै छलै चुनालाल बाबू के बिल्डिंग है जमीन है जत्था है कनि हमरा ओ दिखा दिया हाँ हाँ घर जे देखै छी हम हाँ हाँ ई तऽ ओनाहिते हम झूठो के बनेने छियै बकरी माल जाल हाँ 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 ई रखै पूरा छियै तऽ बखाना अपन कनि काल के बैसलू आ तकर बाद चलि अपन घर बिल्डिंग वाला देखा हमर दिया हमर देखबै अपन वाला घर हाँ। एक कनबा दूर में है चलू देखाइए दै छी अहाँ। चल बाबू बिल्डिंग वाला घर में साइड वाला रहै छियै। 14 बीघा वाला जे है एतेक हाँ, गाड़ी सब वाला छै, देखाइए ताहि दिहा दुआरे आउ उएह जाइ छै देखा हाँ देब चलू आ बिल्डिंग सेहो देखा दिहा चलू मनसुखा बाबू आउ चलू। आउ अहाँके हम अपन जमीन जथा देखबै छी जते प्रॉपर्टी छै हम सबटा देखा दै छी हम सब आउ चल बेटा चल। आउ कुटुम आउ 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 ई जे देखै छै मनसुखा बाबू ई जे ईटा गिरेने छियै ई हम ही गिरेने छियै एहि दुआरे गिरेलियै कि एतऽ ई छापड़ी वाला बथानी हटा के हाँ एकदम पक्का वाला महल जकाँ बथानी बना दिए देखली बेटी टाइल्स लगा के तकर बाद भैंसी के एहिमे बान्हबे देखी बथन्ना में टेल्स लगबेतै फिलहाल में लेबे के लिए नहीं भाई जमीन के तेज हो बेटी पापा आ ई ये देखियौ लोग इतना अमीर है तो इनका बेटा का हुलिया ऐसे क्यों है जा जैसे कि कोई पागल ये अहाँ नहि जानबै एहिके बारेमे बाप रे बाप एहि दुआरे एहन हुलिया बनेने छियै कि कोई छापा नहि मारि दे धनिक हा सब देखार होय ला नहि चाहे है कौन पाय वाला पूंजी वाला छियै ना हाँ, हाँ, हाँ। पूंजी वाला छियै बुझलियै। ना। तो कभी हो जाता है अरे छापा पड़ सके ना बुच्ची अहाँ नहि बुझबै गलिए गलिए सीबीआई घूमै छै ने हाँ। ताहि सीबीआई डर घूमे सँ- तो कथी कर देता ई अरे IT आई छापा मार देते हाँ IT छापा नहीं इनकम टैक्स हो है वो अरे इनकम टैक्स कहियो चाहे आईटीआई कहियो चाहे टोल टैक्स कहियो ओ तऽ एके भेल सब एके भेलै अच्छा अच्छा हाँ। चलिए रे धन दौलत रहे तऽ डकैत कखनो आबि जाय घर पर हे, ताहि दुआरे एहन बात हे, नहि छै ने ई जे देखै छियै एतुका जमीन ई हम ही नहि छलै हम दऽ देलियै कहलियै गरीबहा सबके दऽ दै छियै दान कऽ दै छियै ओ दाल में देलियै हाँ हँ ई घर बना रहल छियै कहलियै घर बना के देबै तऽ कनि नामो जे जेतै नौकर सब छलै ने देखी तो होय वाला ससुर कते दानी होकर गरीब के आ घर ई बना के देखियौ देलकै हे हन। ई स्कूटी जे देखै छियै ई हमरे है ना ओ अहाँ चढ़ै छियै पैर पे ए, हम चढ़ै छियै हमरा पैरे ने चुमै कन हमर बहुत चढ़ै कन कहियो हटिया बजरिया जाइ कहियो बाजार उजार जाय के रहल तऽ केना के चलि जेबै यमहा यमहारा हे एन्ने जे देख रहल छियै बनि रहल है नवका मकान ई देखै छै ई एन्ने एन्ने देखियौ आउ एन्ने। ओन्ने ओन्ने नहि हैत एन्ने आउ हे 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 अच्छा लग क्या घूमै छै हट करा शीशा में स्केच लागि जेतै रे रे साइड हो देखियौ तऽ हे ई देखियौ मनसुखा बाबू हाँ ई जे देखै छै बिल्डिंग बनि रहल है नवका ई 14 बीघा में बनि रहल है गन एहिमे की करबै से पता है अहाँके की करबै सरकारी अरे कोई छा फैक्ट्री है में खोलबै इएह में हाँ फैक्ट्री फैक्ट्री पापा गोरहा फैक्ट्री गोइठा फैक्ट्री ढोलका सब के बनतै हाँ। ई ई देखियौ एतऽ से सीढ़ी रहतै एतै से सीढ़ी काटतै तखन कहाँ है सीढ़ी घर बनि गेल सीढ़ी कहाँ है नहीं नहीं ए, बाद में निकलतै हाँ अरे एनाहिते हम एखन छोड़ने छियै ना पूरा फिनिशिंग भेलाके बाद अन्य से निकालबै बेटी गाछी वृक्षी अहाँके देखा हाँ दै छी चलू तो चुनालाल बाबू हाँ। सब चीज तऽ हमरा दिखा देलो हाँ। जे अहाँ जे बेर बेर कहै छियै कि हमरा 3 मंजिला है आलीशान बंगला है बिल्डिंग है ओ कतऽ या ओ दिखाउ ना ये देखियौ नीक या पूछ पूछ अपने सब घर घर कहै छलियै ये देखियौ ई जे देखै छियै घर ई 3 मंजिल मकान जे देखै छियै ई हमरे भेलै ने यौ ई अहें के भेल हाँ तऽ के बेटी एम्हर आ एम्हर आ हाँ पापा गे तू तो बड़ा किस्मत वाली छ गे घर में रानी रोकतान बन के रहबा गे हाँ पापा कितने सुंदर बिल्डिंग है देखी तो चुनालाल बाबू के आय आ देखी तो नौकरो है रखने चुनालाल बाबू बाबू की कहै छै रे जकर मकान है ओ छौड़ा देख रहल हन ऊपर से कहीं नहि कि जे अपना सबके फंसा दे बीचे में तऽ हमहूँ देखलियै ओ छोड़ा ताकि रहल छलै लेकिन निकास कतऽ से आ तऽ बेसी देर नहि रहै गई हाँ ल चलो ल चलो भागू नहि एतऽ से यौ सबटा बाबू आइयो अहाँ कते बड़की आदमी छै कि एगो नौकरो रखने छियै यौ लेकिन चलो, चलो, चलो। पापा अरे। मालिक नीचे रहते नौकर ऊपर में रहते वएह तऽ आराम से रे रे मालिक नीचे हो तू ऊपर में था मार बत्ते में झापर के मुंह उल्टा दे नीचे रहता हे चल फंस गेला फंस गेला मामला चल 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 हे अपना केना केना यो मालिक नीचा में बौए त नौकर ऊपर यो नहीं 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 आबे दे एकरा, हम करवा अरे करवा। बात नहि बुझै छियै कुटुम आइ काल्हि मे नौकर से मुंह लगनाइ हाँ। जरूरी नहि रहै ओ नौकर के माथा पर चढ़ा के बैठे यो कलयुग आबि गेलै, मार बत्ते में झापर ठीके कऽ देबै अरे रे ए, बौआ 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 ए, तो ई नौकर रोकन नौकर कब रे है हमर पापा छियै के हम ई घर घर के मालिक छियै। घर के मालिक? हाँ। घर के मालिक तो यहाँ है। ई ई दुनू हमरे यहाँ गुलामी खटे जिंदगी भर दुनू बाप बेटा। हाँ पापा, ये कथी कह रहा है? कहाँ ना तोरे? अरे भैंसी भैंसी कला में चल गेलिए। हाँ? हमरा कहाँ चला मन भैंसी खराब चलबे? छल मालिक, मन खराब छल का। कहाँ गया? उ जो नौकर नौकर चिल्ला रहा था, कहाँ गया? ए, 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 छोड़ दे, हे हाथ जोड़े छी छोड़ दे, मालिक, छोड़ दे। यौ मालिक, छोड़ दे। यौ मालिक, नौकर नौकर कर ये रहा था। पापा को छोड़ दो, मालिक। छोड़ दे, छोड़ दे। मालिक सुनिए ना। छोड़ दे। पापा आपको लगी तो नहीं? बेटा चाव हमर टूट गेल गे। जाओ मालिक, जा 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 मार लिए तो यार। रुको रुको रुको, क्या कहाँ हुआ? जा रहे हो? इधर आओ। तुमने मेरे पापा को मारा कैसे? हाँ? नौकर किस लिए बोला? नौकर को नौकर ने कहेगा तो क्या मालिक कहेगा? हाँ? नौकर में नहीं, नौकर ये दोनों बाप बेटा है अच्छा, मेरा। ये दोनों बाप बेटा चुप है, इसका मतलब है तुम कुछ भी करोगे ना? दाई, जे बात भेले से भेले, अरे मुंह नहीं लगाओ। अब हटिए। क्या? तुम मालिक हो तो हाँ। फिर ये दोनों कौन है? ये दोनों मेरा नौकर है। अच्छा नौकर है। हाँ। इन्होंने कहा इनका ये कार है, इनका ये फैक्ट्री जो बनवा रहे हैं ना, इन्हीं का फैक्ट्री बन रहा है। अरे सारा अब तुम कह रहे हो कि नौकर है? हाँ दोनों नौकर है। ये भैंसी चराता है, एक कोदारी पारता है मेरा खेत में, जिसको खाने का औकात नहीं है वो क्या आपको कार पे चलाएगा? इनका खाने का औकात नहीं है? नहीं। अब तुम्हारा भैंसी चराता है? हाँ, मेरे जमीन पे घर बना के रह रहा है। तुम्हारे जमीन पर घर बना के रहते हैं? हाँ। ओ my God, ये कहाँ आकर फंस गई मैं? पापा इन लोगों ने अपने साथ धोखा किया है, फ्रॉड है ये लोग। बेटा तू सही कहला, आइ एकरा हम बताबै छियै। चुनालाल बाबू ए महाराज, आइ एते बड़का फ्रॉड, एते बड़का झूठ बोलली हमरा से कि हमरा पास जमीन है, जत्था है, बिल्डिंग है, फैक्ट्री बनवाबै छी। आइ सब झूठ के खेती केलू हमरा तऽ हमरा लग। हैं? की करू हम, की करू? अरे हम तऽ सोचलिए झूठो बाजि के हमरा बेटा के विवाह भऽ जाए तऽ की हर्ज छै एहिमे? आँय, की हर्ज छै? की हर्ज छै? अहाँ जे झूठ बाजि के हमरा बेटी से बियाह के तऽ अपना बेटा से करवा दितियै तऽ हमर बेटी भीख मांगित रोड पर। आँय, इनका से कहू ना, सोच ही नहीं जवाब था। दिया, भीख मंगना छै हमरा बेटी से। हाँ कुटुम्ब सब बात छोड़ देथिन, अब रिश्ता कऽ लेथिन शुभ शुभ सब सब। ओ अपना मुंह माने बंद कि रखिए। आब पोल खुल गेल तऽ सब रिश्ता कऽ लिअ। हाँ। थू थू कब नहि हाथ सबके हम। एना चल नहि बेटी। करियौ, हम कुमारे रहि जेबै ओना। पापा तभी तो मैं कह रही थी कि बंदर जैसा क्यों लगता है भैंस चरवा। चलिए यहाँ से। बेटा, जिंदगी में मुझे ऐसा इनसे शादी नहीं करनी। चक्कर में पड़ गए। चल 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 भाग यहाँ से। ए, हैया। चल तू दुनू भैंसी चल, ए, चल खेती चल। मालिक, उड़ा देली। मालिक जाइ छै। घर तक हमर घुमि कऽ चलि गेल। अहाँ जाओ, चलू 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 काम करो। चलिए पापा चलिए। देख लेली दर्शक बंधु, अगर सही समय पर पोल नहीं खुलते तो ना जाने हम भरि जिंदगी कनैत रहि जैतियै। तऽ ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, अगर अहूँ सब कतहु रिश्ता करै छी तऽ बढ़िआँ जकाँ देख विचारि कऽ रिश्ता करू और अगल बगल से पता सेहो लगा लिअ कि ओ घर परिवार ओकर खर खानदान केहन छै, तबे जाके रिश्ता जोड़ू।